हम भेंट बजा ले गे, बजा ले। हम गाँव से डराय नहीं छियै। बाप तोर तेसमार खान नहीं है जे हमरा उड़ा देते दुनिया से। की कहलो, आइ छुट्टी नहीं छ? नहीं, आइ अगर बेटी के मुंह देखे के छ त अखन तू आब। हेलो, आबै छो बाबू? माय कहाँ छो? दो त my के। बजा ले ना, my के बजा ले, बाप के बजा ले। My के केन आ बाबू उ नगरा भाई हम तकरा बजा ले। बाबू तो सबके देख देख नहीं लेबै देते। अकेले हम। My बाबू के भेज दे। अगर बेटी के मुंह देखे के छो त अखन जे छै से भेज दे बाबू के, नहीं त हम जे छै से मर जेबो। जो ना गे, जो ना। हां, भेज दे। जो रहिया बाप के दाढ़ी नहीं पियन। हां बाबू, आब। तब बुझे तोरा जे साह के घर के अन छेल। ठीक छै, राखै छियै। ठीक छै मर्दाबा, आबि रहल छौ हमर बाप। आइ तोरा जे छै नीक से फैसला कहियन करिये उजारि पड़तौ। देतै हमरा, उजारि देतै के। उजारि देतौ, देखिए तेहन के हमरा उजारि बाप देतौ के जे चिल्ला के बीस है, हमरा याद बाप के रहतौ। नाम है बिस्कोसी बाबू। त बिस्कोसी बाबू नाम छौ? हमरो बाप के जे छै से पता छौ की नाम छियै? की नाम है के? की नाम हो? फूल नाम छै, फूल नहि खिलै ए छै। एना का चीर का धान आइ फूल के फेंक देबो जहाँ तहाँ। जहाँ तहाँ? हाँ। पूरा जे छै से ऑल इंडिया में हमरा बाप के नाम चलै छै, से पता छौ तोरा? ऑल इंडिया में चलो, चाहे नेपाल में चलो आ चाहे पाकिस्तान में चलो, आइ जे छै एतऽ से तोरा- घरवा के पास चले वाला ये नहीं हो। दाइ बाबू हेलो। की भेलो? की भेलो की गे? बाबू। की भेलो? बाबू, गोर लगे छियन के, सोहागवती के दिया हम आशीर्वाद। अपना बेटी के सुहागवती के आशीर्वाद देबै। अरे हमरे लखन यहाँ के बेटी दन दन बाबू, एगो हमरो दिहा, एगो हमरो दा ना। ऐ, देखियो, ऐ डरलियै तऽ हम खेबे ना केलियै। यहाँ पहिले तरुआ लऽ लेलियै। भैया, बैठ। तरुआ ना खो। क्या जाने बेटी बने लग गया यौ। हम बनेलियै, बेटी के लुइ बना या तरुआ बनाबे के। हम बनेलियै कि तू बनेलहो रे? आ, छोड़ छोड़ छोड़ू ना यौ। देखो त हमरा बाप के हाथ से छीनैया। खा भूखला हवा, खानदान के भूखला हवा सब। काला बाबू, तोरा कहै छियै, तू जे हमरा घर में बियाह कैलो से कहलो कि जे हाँ दाई के जेना जेना एखन छै कनी कष्ट होइ छै तऽ तू कर सब ले, बात आ कही। बादमे सब पूरा हेतै। ई हमरा कहलक चौठारी दिन खाना बनबै लए जे चौठारी दिन चूल्ही पर खाना बना लिअ आ हम गैस आनि दै छी। आइ 6 महीना बियाह के भेलै बाबू, अखन तक गैस नहि घरमे एलै। बाबूजी, अहाँ इएह बात कहथुन अरे जे एकरा दाइ। घर में गैस आनि कि नहि? आ मेहमान सकल केहन बनेने छौ गे? तू देखो ने, आब की करे छ। सुबह में सब हमर मंगलसूत्र, हैया हमर जे लिपस्टिक, टिकली सब पहन लै छै तोरा आ पहिले चलि जाइ कहै छै छलियौ चौक चौराहा कि पर। ई लड़का बुझलो? ठीक नहि छै। तू केना हमरा ऐ, बियाह कैलो? लबड़ा केना हम नहि बात। रहबै? बाबू। ए, तू चुप रह ने। पहिले कहे रहे लड़का ठीक नहीं छै, एकरा से नहीं शादी करो दाई के। ठीक बाबू, नहीं छै। हम नहीं ई बात रहब। ठीक है इनका, हैं? चुप बजर खसुआ, चुप। जेना बाप है तेना बेटा है, तेना हमरा एकर बहिन बेटी। के हाथ दुख दै छी ने तऽ आके हम नापि लेब, नापि। हमरा देखो तोरा हाँ। सामने ए में देखो। केकरो मजाल ले होते जे नाप लेतै हमरा। ए यौ। केकरो मजाल नहि, हमहूँ बाप के बेटा छी, नापि लेब ए अहाँके। मेहमान। आ हम छियै दोसरा आदमी के ना। बाबू, हमे नहीं रहबै मर्दावा पर। ई कोढ़िया छ, एको गो रुपया अखन कहलियै हन फुलचनमा दोकान से आनलियै हन, आ देखै छो सब्जी, बेसन, मसाला आर तब फेर तरुआ कोरिया नहि तरलियै। तू हमरा कहल कर। आइ कोढ़िया के कहलियै 200 रुपया दै ला, से नहि देलकै। सुनू देखू, जमा छी जमा बनि कऽ रहू, बुझलियै कि नहि? एगो तरुआ लाउ। है आदमी छी क्या पैदामा छियै? अरे एगो तरुआ लाउ ना। तरुआ खा के सबके मुंह है, बुझलियै कि ना बुझलियै? हम तरलियै तऽ एगो दियौ हे, हमरा। बाबू। हाँ। एतऽ कोनो हमेशा बात नहि खा होला। खा के लागल छ रास्ता में, हम तो की कहले छै, की की कह? अरे बुझलियै बौआ, जे रास्ता में गेलियै ओकरे फैसला दुआरे तो हम एलियै ये। जल्दी कर ना। ए, जल्दी करै छियै, एगो तरुआ पहिले खा दे ना। तरुआ यो है के मुंह नहीं है जे लुप लुप खा जाओ, आ हम सब मुंह तकबै यहाँ के। हम एते मेहनत से बनेलियै तऽ अपना बाप के ए! देबै ने तरुआ लऽ। अच्छा जा, तरुआ खाइ छै के तरुआ। आ देख, देखै छौ। खाना उना हम खेला नहीं एलियो हन, जै बात लाले हूँ बात के फैसला जल्दी कर। पंचायत हम कर घर एलो जायब। थन, पंचायत करत का। बाबू, जल्दी कर। आब एहि बात के फैसला तू कर दो, खा दो मर्दावे के भरि अच्छा थारी। सुन, कई बात ले तोरा दुनू में लड़ाई होइ छौ से कह। हम नहीं खायब तरुआ, ले तू अपन तरुआ राख, नहीं खायब। आप पूछो, हर हम हर कहै छै तऽ हमर बात के नहि मान दै छै। अब बोलियौ ना, चुपकिया हो गेलियै। आय बोलियौ ना। हम किया बजबै? बहिन से पूछिए ने सब बात। हम बहिन से पूछ लेलियै, अहाँ बजियौ। हम? हाँ। अरे हम तऽ कमा खटा के दै छियै, घर में छहर महर करैया। छहर आ महर देखियौ करै। कते आगि अहाँ लगबै। कमा के जमा जीतियै जमा छै के ने? सुनू, अहाँ कमा के जीतियै तऽ अरे हम जरा चुप चुप। मुंह बंद कर मुंह हमरा तू पूछ बोले नहि दै हमरा छह। पूछ दे हमर जमाय ने छै हमर जीजा ने छै जीजा छै तऽ हमर जमाय छै पूछ दे स्थिर सँ अस्थिर मने सँ। जे दिक्कत हो बेटी तू बता आ जमाय बाबू अहूँ बताउ जे की दिक्कत छै तब ने बुझबै हम बात किया दुनू प्राणी में रोज लड़ाई होइए बाबू हाँ तू कहो जे मरद वाला भेष धऽ कऽ ई जे छै से रहतै हमर वाला सिंगार पेटार सब छोड़ि देतै आ जेनाही सबके जे छै से घर वाला जाइ छै काम करै लए तेनाही चलि जेतै अपन काम। अच्छा बाप रे एगो बाप, बात नाक कहू कटवा मेहमान देतै। जी जमाय बाबू ई जे भेष बनेने छियै हाँ से किया कहू तऽ किया बनेने छियै हँ बाजू ने आँय हँ से अहाँके बता दू हम खोलि कऽ तऽ बतायब नहि ई भेष लागैया कहू तऽ हमर बेटी वाला बिंदी सेट लेलहुँ हेँ लो लिपस्टिक लला लगा लेलहुँ हेँ एहि मंगलसूत्र हमर बेटी वाला पहिर लेलहुँ हेँ आँगी हमर बेटी वाला पहिर लेलहुँ हेँ ई कहू तऽ लोक नीक कहत पूरा अरे गाँव यहाँ दुसै करवा नहि के यऽ। छल अहाँके तऽ साथ फेर चुप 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 बोलबे नहि हो नहि। गाली मारे छ हम ससुर छियै ने तू चुप हमहूँ ने साला छियै हिनकर तऽ तू चुप हँ किया कहू किया हम्म अरे हमरा जे है बाबूजी बड़ पढ़लकै लिखलकै हम्म। बुझलियै आ पढ़ा लिखा के एते पढ़ा लिखा देलखुन हमरा एते पढ़ा लिखा देलखुन बुझलियै जे आइ तक कते वैकेंसी में फॉर्म भरलियै लेकिन कतौ हमरा जॉब नहि भेटलै नौकरी नहि भेटलै हाँ। बुझलियै आइ अपना जे है राज्य में जे है कोनो न कारखाना खुगल है न कोनो कंपनी खुगल है जो तो कमा खटा के खैतियै एको बात कहू जमाय बाबू हाँ कारखाना नहि खुले किछो नहि खुले तऽ ई चूड़ी लहठी पहिर कऽ घुमला सँ आमदनी होइया इएह मांग करे दुआरे हम सरकार लग गेल रहियै धरना पर बैसे लए बुझलियै हाँ, तऽ जे धरना हमरा से की सबके भेल? रोजगार दियौ नहि तऽ हम सब अहिना चूड़ी कंगना पहिर के रोड पर बैठ रहब मने बुझलियै? और कोनो दुनिया में अहाँके रोजगार नहि भेटल दुनिया के रोजगार खुलल छै दुनिया में कोन रोजगार है यौ कोन रोजगार है कम करबै कते नहि छै ई जे अहाँ लिपस्टिक लगेने छियै हमर बेटी वाला कहै छौ देख देखियौ तऽ ओ गहना पहिरने छियै आँगी पहिरने छियै काजर लगेने छियै से आओर अहाँके कोनो काज नहि भेटैया क्या नहीं करू सिंगार पेटा यौ क्या नहीं करू हम सिंगार पेटा आय हमरा में गलती नहीं है गलती है सरकार में जाके सरकार के कहियो हमर बाबू के सपना रहे जे हमर बेटा पढ़ लिख के नौकरी चाकरी करते बेचारा पढ़ाबैत पढ़ाबैत अपन जमीन बेच देलकै लेकिन हमर सपना पूरा नहीं भेलै बेचारा के देहांतो भऽ गेलै मरि गेलखुन ओ स्वर्ग में चलि गेलखुन आय सरकार में सरासरी दोष है सरकार जे अपना राज्य में उद्योग लगा दीते कोनो कारखाना खोल दीते बुझलियै तऽ एतऽ के लोक सब जे है दिल्ली मुंबई जाके नहीं बौएतै बुझलियै कि नहीं ए अपना राज्य में कमेतै दूगो रुपैआ घर में रहतै बात करै छथि का मेकअप किए खेने छथुन ओहिना नहि मेकअप केने छियै हम सरकार से मांग कर रहलियै कि हमरा सर्विस दू हमरा नौकरी दू पढ़ाई लिखाई कऽ कऽ लोक घरे बैसल छै ओकरा नौकरी चाकरी नहि मिल रहलै हन बाबू ई कोनो बेजा बात है यौ सुनै छियै सुनै छियौ हिनको एकरा बात सुनलियै सुनू एकरा जे छै से मीठा मीठा बात में तू बाबू नहीं आब दुनिया के सबके नौकरी भेटलै आ एक कोरिया के नौकरी नहीं भेटै छै तू बेटी बात नहि बुझै छथ बात नहि समझा बुझै दियौ छै एकरा रे कथी में बुझलही कि अप्लाई नहि? नहि केलियै ए, हँ? सुन मेहमान नीक बात कहलखिन है बाबू तू एकरा मीठा मीठा बात में नहीं आब एतेक दुनिया के सबके नौकरी भेटलै आइ कोरिया के नौकरी नहीं भेटतै तू नहि बुझै छी ने कुटुम बुझलियौ। एक नंबर बात कहलखिन है कुछो नहीं एक नंबर कहै छै अरे पढ़ लिख कऽ एँ नौकरी के आशा में जिंदगी भरि कटि गेला दाढ़ी देखै छहीन पाकि गेल खेती बाड़ी बकरी महींस चरा कऽ जिंदगी जाइए एखन तक नौकरी नहि भेल आशा कलहुँ जे बेटोके पढ़ाबी लिखाबी जे बेटा पढ़ि लिख लेत एक कट्ठा जमीनो बिक गेल अब लाइन होइए पढ़ा लिखा कऽ होइए भरि दिन बकरी चरबैए आ बौआइत रहैए कहतऽ सही कहियौ कहियौ अहाँ समझा दियौ एकरा तहिना यहाँ जे गुजर काटि रहल हन केहू ना पढ़ाई लिखाई के अथी में तहिना हमरो पास मजबूरी है केहू ना परिवार चलबे के कि नहीं चलबे के है हैं ई सिंगा पेटा कऽ के नाश्ता मास्ता कऽ दू रुपैआ होइए तब जाके परिवार चलै है केहू ना बाबू हम नहि एतऽ रहब हमरा जे छै से माथा एकदम पागल भऽ गेल हमरा किछु दिन लए तऽ अपने साथ लऽ चलब माय लगन हम रहब तब हमर माथा शान्त हैत एतऽ रहैत रहैत हम उलझि गेलहुँ हन माथासँ तू तू चुप रह ने, मेहमान सब पूछे। मेहमान जी, हाँ। बेटी ला, बेटी के ल जाइ छी हम 10 दिन ला, बुझले? केहन बात नहि करै हमरा छह तऽ तू? मोन बदलि जेतै यौ। केहन बात कहै छै ने, हम ठंडा में केना रहबै क आ अरे एतऽ जकरा काम बहु- काज क्या करतै आय? अरे काज करते, जकरा बहु मरि गेलै ओ रहै छै कि नहि? हाँ? नहि, ओ हमरा छोड़ के नहीं जा सकै छै ठंडा में। अरे 10 से 15 दिन में हम अपने दो जायब। जाम ने हम अपना माय लगे ना, अपन रहा, अपन बनाबा खा, बढ़िया। केना चलो तू ना। जाइ छोड़ के हमरा गए? सुनू ने मैम, हाँ। और एकरा बात में नहीं रह, जल्दी चलो। चले, चल। चलो ने चल, बाप। चल, या चल। रुक ना गए। हम नहीं रहबे, जा। या रुक ना गए। बाप रे बाप, नकलिया क्या निदर्दा हमर ससुर छलै। एकरा ई नहि बुझल छलै जे ठंडा में केना लऽ कऽ जाइ छै बहू के। अब हम भरि राति केना कठुआ के रहब अकेले? आइ लऽ के बाप अबै है तऽ घर के बसाबै है, आ ओ घर उजाड़ि कऽ चलि गेल। बहू के ठंडा में लऽ कऽ भागि गेलै, हम केना रहबै? ठीक है, जा दिअ, जा दिअ। 10 दिन रहतै तऽ ओकरा पित्त गुस्सा खतम भऽ जेतै, फेर आबि जेतै घुमि कऽ, तबे हमरा तरुआ खा दिअ। जा, तरुआ लऽ कऽ भागि गेलै रे बाप। ई बाप हमरा कनिया के लऽ भागि गेलै आ सार हमर सब तरुआ लऽ कऽ भागि गेलै। आब हम कथी खा कऽ रहबै रे? हायो, जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।